ई केकर के अहाँ बच्चा पेट में रखने है कन आ तकरा हम अपना लेबै? गलती तऽ हमर ननद कहने है पहिले ही से, मगर अहाँ तऽ जानै छली ना कि एकरा देह में धिया पुता है। आँय अहाँके कोन जर छलै एकरा से बात करे के? बड़ी काल हमरा फोन केलकै, लेट भऽ गेल। हमर जान इंतजार करैत होतै, जाइ छी ओकरा से भेंट करे ला। पता नहि कतऽ लेट लागि गेलै कि सब फिर है, नहि तऽ ओकर बाबू ने तऽ देख लेलकै की। कोई बात नहीं, कनी काल और इंतजार कर लै छियै, नहि हेतै तब फेर फोन। जानू, अरे किए नहि एतै? अहाँ कहबै आ हम नहि एबै? आँय, अहाँ बजेबै हम नहि एबै, एना भऽ सकै छै? हम तऽ कहियै फेर आइ अहाँके बाबू देख लेलक तऽ रोकि नहि तऽ देलक की? अरे केहन बात कहै छी? कोइ रोके, हमर गार्जियन रोके, चाहे गाँव समाज परिवार कोइ भी रोके, केकरो रुके से हम रुके वाला नहि छी, किएकि हमर दुनू गोटाके प्यार तते हद तक गुजरि गेल छै ने, कोइ रोकिए नहि सकै है। रुकैयो के नहि छै। कियाकि देखियौ, अहाँके तऽ सारा बात पते यऽ। एक बेर हम ठोकर पहिले भी खा चुकल छी, अगर आब हमरा ठोकर मिलतै तऽ हम अपने आपके सम्हारि नहि पेबै। सही एक बात नहि, कहै छी। दू दू जान। अते बात जाने के बावजूद भी अहाँ से प्यार करै छी। केकर कहाँ बच्चा अहाँके पेटमे पलि रहल है, ओ छोड़ा अहाँके धोखा दऽ देलक, तैयो अहाँके हम अपने लो। सही बात। की एहन समझदार लड़का आइ काल्हि कहाँ मिलै छै? किस्मते वालाके एहन मिलै छै जे दोसरके जनमलके अपना सिरे अपन नाम देनाइ, अपनेनाइ कोइ भी लड़कीके। हम अपने आपके बहुत खुशकिस्मत समझै छियै। देखियौ, हमहूँ अपने आपके बहुत खुशकिस्मत समझै छी कि अहाँ सनके लड़की हमरा भेटलै प्यार करै लए। हम बहुत खुश छी अहाँ से पाबि कऽ। सहीमे। हँ। लेकिन ई चीज दुनिया समझै कहाँ छै? अरे सच्चा प्यार करे वाली चाहे लड़की रहे या लड़का रहे, वो हमेशा धोखा खा जाइ छै, है ना? आइ काल्हि तऽ बस सिर्फ टाइम पास चाही एक दूसरेके। लड़का कभी लड़कीके साथ खेल जाइ छै, कभी कभी लड़कियो खेल जाइ छै लड़काके साथ। से तऽ छै। ताहि दुआरे हमरा खुदसँ ज्यादा भरोसा अहाँ पर यऽ। अहाँ हमर कभी भी दिल नहि तोड़ब आओर साथ नहि छोड़ब। केहन बात कहै छी? हम अहाँके कहियो नहि दिल तोड़ब आ कहियो साथ नहि छोड़ब। हमेशा साथ जीबै आ साथ मरबै, दुनू गोटा हमेशा साथ रहेंगे। सर सच में? हाँ, सातो जन्म में तुझे साथ रहूंगा या मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार। सपना समझ के भूल न जाना, ओ दिल वाले साथ निभाना, साथ निभाना दिलदार। सातो जन्म में तुझे साथ रहूंगा या मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार। बस इहे उम्मीद अहाँ से यऽ, कभी भी हमर ई भरोसा आओर विश्वास नहि तोड़ब, किएकि जे हालातमे हम जी रहल छियै ने, एहि हालातमे, एहि स्थितिमे अहाँके अलावा हमरा केओ नहि छै जिन्दगीमे सम्हारैवला। बस अहाँके हमरा पर भरोसा है ना, विश्वास है ना? खुदसँ भी ज्यादा है। तऽ बस अहाँ हमरा पर विश्वास भरोसा केने रहू, साथ जीबै साथ मरबै, बुझलियै? कहियो अहाँके साथ नहि छोड़ब। एहिसँ बढ़िकऽ आओर हमरा की चाही? एते आ प्यार लेकिन दै कोइ छियै अहाँके एते। कुछो कहत ने तऽ ककरो बातमे नहि आयब, ककरो कहलमे नहि आयब। हम आइ तक दोसरके बाते नहि सुनै छियै, किएकि एक चीज हमरा समझमे हमेशा मने आयल रहै छै जे कभी भी दू आदमीके रिश्ता अगर खराब होइ छै तऽ तेसरके वजहसँ होइ छै। सही ताहि बात। दुआरे हम कभी तेसरके बाते नहि सुनै छी। बस अहिना दुनू गोटाके प्यार बकरा बरकरार रहतै, दुनू गोटा हमेशा अहिना मिलैत रहबै, प्यार मोहब्बत करैत रहबै की। आओर एक दिन दुनू आदमी शादीके बंधनमे बान्हि कऽ आओर एक दूसरेके जीवन साथी भऽ जेबै। एकदम बनबै, टेंशन किया लै छी? आ ओ दिन बहुत जल्द आबैवला छै जे दुनू गोटा हमेशा हमेशाके लिए एक भऽ जेबै। पता नहि कहिया ओ दिन एतै। एबे बस करतै। बेसब्रीसँ ओहि दिनके इंतजार छै जे दिन अहाँ अपना हाथसँ हमर माँग सजा कऽ अपना घरमे लऽ जेबै दुल्हन बना कऽ। जरूर लऽ जेबै, सब्र करू, सबके फल मीठा होइ छै, बुझलियै? ठीक छै, तऽ हम चलै छी, फेर काल्हि भेँट करब की? ठीक छै। बाय। बाप रे बाप, गाममे की सब होइ छै? ला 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 ला। रे हीरो। आ काका, गोर लगै छिया। गोर लगै छै कि झटहा मारै छै रे बाउ? जा जा, झटहा किया मारबा? हमरा हाथ में तऽ डंटो नहि जे झटहा मारबा तोरा। की आ हाल झटहा चाल मार छै? आ ठीक छै, तू अपन बताबा। एम्हर कतऽ जाइ छै? एम्हरे जाइ छै, टोला तरफ घूमे ला जाइ छै। किछु किछु सुनै छियौ बौआ रे, हैं? किछु किछु? हँ। कथी सुनै छह? बुझि गेलै बुझि गेलै। सुने तो बाकी मंगला बहुत अच्छा लड़का है, पढ़े लिखे में तेज है, ब्रिलियंट है, गांव घर के नाम रोशन करबे। ई तऽ सब बात बजे है कने हमर गांव हँ घर के। हँ हँ, ओहिमे तऽ टकुआ जकाँ एकदम सोच है, ताहिमे तऽ कतहु दिक्कत नहि छै। दिक्कत कतऽ लगै है तोरा? आइ मिलऽ नहि गेलही? मिल? हँ। केकरा से हो? शनिचरीसँ। है तू बता भऽ गेलै कि तोहर दिमाग में खराब भऽ गेलै? हँ। हम क्या जेबै शनिचरी से मिलेला? ओ हमर के है जे ओकरा से जेबै हम मिलेला? रे बौआ, अते उड़ नहि, ई मोछ दाढ़ी ओहिना नहि पकि गेलैए, बुझली ने? रे सौंसे गाममे जे छै ने, हँ, तोरे दुनूके फुसुर फुसुर होइ छौ। कथी? बुझली ने? कथी फुसुर फुसुर होई? कि हम ओ छोरी से फसल छियै, ओ छोरी से प्यार करै छियै? तब कथी है? बुझाय तू सठिया गेल हन, पगला गेल हन, बुझलो? तैं तो उल्टा सीधा बात बजै छै। आँय, तोरा तऽ पता कि ओ छोरी के दोसर छोरा संगे चक्कर चलै छलै? आँय, आ केकर कहाँ ढीर ओकरा पेट में बच्चा है कन, पेट भेल है कन, तऽ केना हम ओकरा से प्यार मोहब्बत करबै हो? सएह कहि दै छियौ बौआ, एक तऽ ओकर नसीब पहिने फूटि गेल छै, आँय, आ तकरा तू अपन प्रेम जालमे फंसा कऽ, आँय, आ तोहूँ जे फायदा उठबै लए चाहै छी। एकैटा बात कहै छौ, जाहि दिन स्पॉट पर धरा गेलही ने बौआ, तऽ ई हाथ पैर ठीक नहि रहतौ। डॉक्टर लग जेबही तऽ सबटामे हेते हेते गो रड लगेतौ, तऽ हेना हेना ओहन के चलऽ काज हम पड़तौ। करबै तब न स्पॉट पर धरेबै तब न, आ नहि धरेबै तब तू की करबा? नहि करबै तब की करबा? धरेबही ए पूरा गाममे जे खुसुर फुसुर शुरू भऽ गेलौ यऽ, ए तऽ सएह कहलियौ हो बौआ, बुझली ने? देखा, तोरा जे बजे के है बजा, लेकिन हम एहन ओहन आदमी नहीं छियै। तू सब जे चाहे छा कि केकर कहाँ छोरी के ढीर पेट भऽ गेल है, आ तब ओकरा छोरा धोखा दऽ देलकै कऽ कऽ, आ तब चाहे छा कि हमरा गर्दन में ढोल बान्हि देला, तऽ ई कहियो होय वाला नहीं है। अरे तोरा गर्दन में किया ढोल बान्हतौ? हैं, तू ओकरा से जे सटि सटि कऽ रहबी तऽ ओ ढोल तोरा में बन्हेबे करतौ ने। हम ओकरा से किया सटबू? हमर के है? लड़ है कि जड़ है, दै है के दियाद, हमर के है जे ओकरा से सटि सटि के रहबै? आँय? अच्छा, अब तोरा से हम बात केलियै, कोइ देख लेतै तऽ कहतै कि ओकरा से सटले रहै है। एहन कोनो बात नहीं, हमरा ओकरा में एहन कोनो बात नहीं। आ गांव घर के लोग सब जे कहे ना, सब गलत कहै है। गलत कहै छै? हाँ, सब झूठ रे बजै है। बौआ, बिना आगि के धुआं नहि उड़ै छै। जहिया धरा गेला बाबू आ हमरा पंचायती में आबि गेला ने, तऽ ताहि दिन तक गाममे नहि रहबे तू। जहिया धरेबै तहिया ना, जहिया ओहन काज करबै तहिया ना। हाँ, तऽ से सतर्के हाँ, हम रहिए। सतर्के छियै, जे जेहन करतै तेहन पेतै। हम ओहन काज नहि करै जे छी। जेहन हम ओहने करतै। करै छी आ ओहने आदमी छी। आँय, ई गाँव घरमे प्यार मोहब्बत हम जायब करै लए, से तऽ तू देखे कमेबे लेबे। खटेबे से नहि है। बियाह शादी करबै तब ने कमेबै खटेबै। एखन तऽ अच्छा। पढ़ाइए लिखाइ कऽ रहल छै। हाँ। पढ़ाइ लिखाइ खतम होतै तकर बाद नौकरीके तैयारी करबै, नौकरी करबै तकर बाद छोकरी करबै। अखने हम कुछो करबै? छौरी ठीक है, हम चलै पटवा छी से काका। समय रहतौ। हमर नाना जे छियै घर में घुसल रहै छी आ एको काम काज नहि कऽ दै छी। एहि दिन दुनिया ला समझाबै छलै, दाइ ये कतौ बाहर भीतर नहि जाउ, अपना घर में रहू, काम काज करू, आ से की ला हमर बात मानतै? जतऽ मन होइ छलै ओतऽ जाइ छलै घुमै ला। आ ई के पेट भरल पेट बच्चा लेके गाँव में जाइ छै तऽ लोक सब हमरा से पूछै छै जे बियाह शादी अभी होबे नहि केलैया, कतऽ जाइ छियै? आँय? नहि भौजी, कतहु नहि जाइ छी, जाइ छी ओहिना कनि एक बेर। कहाँ जाइ छियै? कहाँ कतऽ घुमै जाइ छियै? कोन ऑफिस में अहाँके कतहु करऽ घुमय लए पड़ै नहि जाइ नौकरी? छी, जाइ छी पोखरि महार पर आँय? एक रत्ती कनि बैठबै। कतौ नहि जाके, चुपे चापे बैठू बैठू। कते बैठल रहियै भौजी घरमे हमेशा, हमरा माथा खराब होइया। अकेला रहै छी, ओहिना सोचि सोचि कऽ टेंशन दिमागमे होइत रहैया। अकेला नहि अहाँके नीक लगैया तऽ 10 गो बियाह कऽ लिअ ने, तऽ 10 गो यारके मंगा लिअ, घरमे बैठ कऽ बतियाइत रहम भरि दिन। आ ये लाज नहि तनिको होइया? आँय, एते समझेली बुझेली, दाइ ये माय बाप नहि ये, सब मरि गेल ये। आँय भाय भौजाइ छी, अहाँके बियाह शादी कऽ देब, नीकसँ रहम तऽ, मगर अहाँ तऽ बात नहि मानलियै। जकरा से नहि तकरा से फोन पर बतियाइ छलियै भरि राति भरि भरि दिन, आ पूछै छलियै, दाइ ककरा से बतियाइ छियै? ते भौजी ओनाहिते ओनाहिते हमर सहेली छै। आ सहेली करिते करिते तुमा फुला लेलियै, तऽ आब एकर कथी करे जाइ छियै? आब जाइ छियै इलाज करबाबै लए? आँय, कि फेर ना गाँव करबाबै जाइ छियै? अहाँ एको मौका नहि छोड़ै छियै भौजी, नहि? कथी हम छोड़ि दी? दुनिया कथी तऽ हमरा ताना कसिते रहै छै, लेकिन कमसँ कम अहाँ अपन छियै। आइ माय अगर हमर एहि दुनियामे रहिते रहए तऽ केतनो बड़ा गलती अगर हम कऽ लेलियै तऽ भले हमरा समझैते रहए बुझैते रहए, लेकिन एना बात बातमे ताना नहि मारिते रहए। एगो माय बाप नहि छै ताहि खातिर आइ हमरा अहूँ हमेशा नीचा देखबैत रहै छी। नीक बात कहै छी, नीचा नहि देखबै छी। हम नहि कहै छी जे हम घर से बाहर निकाल 10 गो लोक हमरा गाँव समाज थूक धरती जे देखी ने फन्ना के ननद के ननद पेट निकलि गेला, भौजाइ सीना तानि कऽ चोरी छै। अहाँ तऽ कतहु होके नहि छोड़ली। अहाँ हमरा बेटी नहि छी तऽ हम गला घोटि कऽ मारि देने रहिती। हँ, दिअ ने, मारि दिअ ने, मारियो दिअ ने। नहि छी बेटी तऽ की हेतै? अहाँ सब पर के माय बाप छोड़ि कऽ गेल यऽ ने, अहाँ सब कमा कऽ खिबै छी। मारि छोड़ि छोड़ि कऽ गेलियै गलती तऽ हम दुनियामे केकरा से नहि होइ छै? एहने गलती होइ छै? आ एहन गलती कहीं भेलैया? इहे खातिर हम अंगना में नहि रहै छी। जते काल अंगना में रहै छी ने, हम ओते कहै काल छी हम अहाँ माथा चुपे रखै चापे बैसू गा हमरा घरे नहि रहै की अहाँ लगे। देखै छै, केतबो कहै छै तऽ बाते नहि मानै है। आ लोक की कहतै? भाय भौजाइ कुछो नहि कहै छै, समझेबे बुझेबे नहि करै छै। ई हमर बात मानतै तब ने समझेबै बुझेबै। सीधे सिफ्टी लाइन पकड़े आ बाहर जाए, बाहर जाए। पता नहीं आब एकरा की करे के मन है, नहीं करे के मन है, से तऽ इएह जानती। तबो जे कहै छै दाइ ये घर से बाहर नहीं जाओ, सब घर से बाहर निकले के ओकरा टाइमे रहै छै जानु लिखल फिक्स कऽ देने छाड़ा मर्दा से मिली जती तऽ जाओ। कतऽ कतऽ पंचैती करू आ की करू गे? एम्हर कतऽ जाइ छै? की? किया? की बात छै से कह ने। की बात छै? कोइ कतहु कामेसँ जाइ छै कि बेकाम से थोड़े जाइ छै बौआइ लए? अच्छा, इएह भाषाके कारण आ इएह बुद्धिके कारण तऽ ई बड़का दशा भेलौ हँ तोहर। आँय, एखनो मोन नहि ठीक भेलौ हँ? आँय? कोइ बात नहि। समय जब इंसानके खराब होइ छै ने तऽ कुकुरो बिलाइ ने दुम हिलबऽ लागै छै। हँ हँ, आदमी जखन चलै छै ने एना कऽ, एक बार ठोकर लागि गेल तऽ लोक सम्हरि जाइ छै आ ताकि कऽ चलै छै जे फेर हमरा कतहु ठोकर नहि लागि जाय। आ एक बेर ठोकर लागि गेलौ तोरा, आँय, जे सौँसे गाममे थू थू लोक केने फिरै छौ आ तैयो तोहर चालि जे छै से छुछुनरवला नहि गेलौ हँ? कथी हम केलियै? कथी हम आँय? केलियै? तू कहऽ की चाहै छी? की कहऽ चाहै छियौ जे की कहऽ एकटा चाहै छी? तोरा दुख दऽ देलकौ आ फेर तू दोसर कोइ छौड़ा। बात नहि, दुख दऽ देलकै तऽ हम रखने छियै ने दुखके। आँय, हम एकरे सहारे दुनियामे ने जी लेबै जिन्दगी। छोड़ि देलकै, छोड़ि देलकै। तऽ फेर दोसर छौड़ाके किया फँसेने छी? कोन छोड़ाके फँसेने छी? मंगला दिया जे सौँसे सुनै छियौ, मंगला दिया। तू देखलो हन? आँय? तू देखलो हन? आँय? अच्छा, तऽ एते लोक जे बजै छै। हँ, तऽ हमहूँ बजै छियै जे तोहर कान लऽ कऽ कौआ भागि गेल। हँ। जा, कौआ के पीछे खिहार नहि फिर। कौआ दिया? आँय? कौआ के खिहारियै? नहि, उल्टा सीधा बात नहि बज। गाँव के बूढ़ बुजुर्ग छ है ना? हँ, तऽ तैं समझाबै छियौ समझा जे बूढ़ बुजुर्ग छियौ ने आ कि एकटा गलती केला तऽ आब कनि नीक जकाँ रह, बुझली ने? आ की बुझै छी? हैं, ओ 64 छौड़ा हैं जे तोरासँ पहिने कते गामके छौड़ीके जिनगी बर्बाद केने छै आ तकरा तू चाहै छी जे ओकरा माथपर हम ई धऽ दियै, तऽ ओ जे छै बौआ, की कहियौ तोरा, नहि कहऽके चाही। हूँ, मजा लऽ लेतौ आ छोड़ि देतौ, बुझली ने? ई जे चाहै छी जे एकर बाप ओकरा हम बना देबै, से नहि हुअवला छौ। सुधरि जो एखनो। सौँसे गाममे थू थू भऽ रहल छौ, कतहु जे छै ने इज्जत नहि भेटतौ। समझाबऽके दृष्टिकोणसँ कहि रहल छियौ बाबू तोरा, बुझली ने? देखऽ काका, ओहिना हमरा पहिलेसँ जिन्दगीमे आगि लागल छै। एक तऽ माय बाप मरि गेलै, माय बापके खुशी नहि कहियो मिललै हमरा। दोसर नम्बर जिन्दगीमे सोचलियै जे ककरो हाथ पकड़ि कऽ अपना जिन्दगीमे खुशहाली लेबै, ओहो निकलि गेलै दोगला। आओर हमरा तू परेशान नहि करऽ। देख बाबू, हम तोरा परेशान नहि करै छियह, बुझलह? हमरा सौँसे गाममे जतऽ बैसै छी सब एतबे बात कहैए। आँय, लोक कतहु देखने हेतै तब ने? आँय, की गारंटी छऽ? की गारंटी छै कि एकटा छोड़ि कऽ चलि गेलह एते बड़का दुःख दऽ कऽ? आँय, सौँसे गाममे जतऽ जाइ छै तोरे टा चर्चा होइ छऽ आ तकरा बाद ओहि छौड़ा दिया। हँ, आब तो सब की करै छह से हमरा नहि, हम नहि देखलियै अपना आँखिसँ। लोक जे हमरा कहैए तऽ हम तोरा समझाबै छियऽ, बुझाबै छियऽ कि ठीक छै, आब इएह बच्चा हेतऽ चाहे जकर बच्चा हऽ, ओहिसँ हमरा नहि कोनो लेना देना, ओ जानऽ। तू आब एहि बच्चाके सहारे तू जियऽ, ककरो आशा नहि राखऽ आ नहि यदि ककरो हाथ पकड़ै छऽ, ककरोसँ अप्रेम करऽके कोशिश करै छऽ तऽ पहिने ओकरासँ लिखित लऽ लऽ, कोर्टमे जा कऽ कोर्ट मैरेज कऽ लऽ। आ अगर तोरा ओ दिलासा दै छऽ तऽ बुझह जे तोरा जिनगीके सङ्गे खेल रहल छह। बुझलक ने? हम एतबे टा कहबह, आओर किछु नहि कहबह। ठीक छै काका, जिन्दगीमे तऽ हम बहुत बड़ा गलती कऽ चुकल छी, लेकिन कोइ बात नहि, एहन गलती थोड़ी आब दोबारा करि सकै छी। छौड़ा भेटल छलै हमरा, हम ओकरा कहलियै, हमरे पर उलटि कऽ बाजऽ लागल, हमरा कोन जरूरी अछि छौड़ीसँ? आँय, हमरा कोन जरूरी अछि? आब ओ कतहु किछु करै छै नहि करै छै तकर भागी हम छियै? आँय, तेना कऽ हमरा बजलै। हम ओकरो समझा देलियै जे एकटा जिन्दगी ओकर तऽ पहिनेसँ खराब भेल छै, आ तू ओकर जिन्दगी बर्बाद करऽके कोशिश नहि करही। जाहि दिन धरा गेला बौआ, तऽ ताहि दिन तोहर की हाल हेतौ जे डॉक्टरो लग जेबही ने तऽ डॉक्टरो तोरा सही नहि करतौ। तऽ सएह हम तोरा समझा देलियह बौआ, बुझलह ने? ठीक छै काका। आइयो एक बेर तऽ अहाँके बहिनके माना कैली से घरसँ बाहर नहि जाउ, घरसँ बाहर नहि जाउ, तऽ हमर बात करके तऽ भरि गाँव छिछियाइ बौआइ छलै, नाव गाँव तऽ कैलक। आ फेर ओ अभी माना करै छी ये दाइ घरसँ बाहर नहि जाउ, तऽ फेर भरि भरि दिन घरसँ बाहर रहै छी। आँय, आब जे किछु होय तऽ हमरा यहाँ कुछो नहि कहब। ई नहि कहबै जे तोरा घर रखने छियौ तऽ तोहरा बहिनके देखरेख नहि कैले। एहनेके देखरेख करबै? भरि दिन हम सुति कऽ उठै छी तऽ अगना घर करै छी, बर्तन बासन करै छी, खाना पीना बनबै छी, आ ई भरिरो दिन छौड़ा सबके संगे कि कहाँ रहै छै नहि रहै छै, भरिरो दिन घरसँ निपाता रहै छियै। अबै छी खाली खा लै छी आ खा कऽ घरसँ निकलि जाइ छियै। ई आरो आब जे कुछो करतै तऽ हम नहि रहैवला छियै घरमे, हमही चलि जायब, तऽ अहाँके बहिनके भगा देब। आँय, एक दिनके हइ जेकर बात गारि सुनि कऽ हम रहि जायब? गाँवके समाजके लोक सब कथी कहै छै? जिन्ने जाइ छै तिन्ने कहै छै से देखी ने ननदके ने ने धिया पुता हो गेलै कुमारीमे। आँय, आ एको रत्ती नहि हाँटे हिंडाटे। हम कहै छी तऽ हमर बाते नहि माने। हमरा कहै छै, आँय, माय बाबू मरि गेलै तऽ अहेँ पर ने छोड़ि कऽ मरि गेल, तऽ हमरा पर छोड़ि कऽ चलि मरि गेलै तऽ हम ओकर जिम्मेवारी लेले छियै? कतऽ रहि गेलै? कते टाइम भऽ गेलै? ओना के कहलियै छल कि सवेरे सकाल आबै लए, पता नहि ई हमरा बुझाइ फंसा के रहत। आबि गेलियै? हाँ। कहली कि अपना दुनू गोटा के आइ आखिरी मिलन है। आखिरी? हाँ। से किया? आइ के बाद दुनू गोटा नहि कहियो मिलबै। ई की बाजि रहल छी अहाँ? सही बात कहि रहल छी, कियाकि गाँवमे पूरा हल्ला भऽ चुकल छै कि दुनू गोटा एक दूसरे से प्यार करै छियै, आ हम नहि चाहै छी कि गाँवमे पूरा हल्ला होइ, हमर बदनामी होइ, हमर परिवारके, हमर घरके लोकके, हमर माय बापके बदनामी होइ। यानी कि एते दिनसँ अहाँ हमरा यूज कर रहल छली, तखन अहाँके परिवार नजर नहि आयल, ई समाज नजर नहि आयल? अरे उ इज्जत प्रतिष्ठा नजर ओ नहि तऽ आयल? अहाँके मन राखेला हम एते खेलहुँ। अच्छा। ताकि अहाँके मन अरे कम से कम मन रखै से बढ़िआँ छलै कि जे अगर हमरा एगो जहरके पुड़िया अहाँ दऽ देती ने तऽ अहाँके मेहरबान होइते रहे। आइ हमरा जिन्दगीके साथ अगर एगो खेलवाड़ केलकै तऽ हमरा मजबूरीके फायदा उठा कऽ अहूँ खेल गेलियै हमरा जिन्दगी। तऽ आओर कथी करू? आँय, आरती देखाउ अहाँके? ई केकर के अहाँ बच्चा पेट कऽ लेली है केना, तब चाहै छी कि हमरा माथा पर साटि दी? आँय। देखू, हम अब बहुत अकेला छी। एना हमरा अहाँ साथ, हमरा साथे अहाँ एना नहि कऽ सकै छी। भले एहि बच्चाके अपनाउ या नहि अपनाउ, कमसँ कम अहाँ हमरा अपना लिअ। हम केकरो नहि अपना सकै छी, ने अहाँके अपना सकै छी, ने अहाँके बच्चाके अपना सकै छी, कियाकि हमरो इज्जत प्रतिष्ठा छै। गाँव घरमे सबके पता है, पूरा समाजमे पता है कि अहाँके पेटमे दोसर कोनो छोड़ाके बच्चा है। आँय, जकरा हम अपना लिए, जकरा अपना अपना पत्नी बना लिए। लेकिन ई बात अहूँके पहिले पता चल, जे समयमे अहाँसँ हम प्यार केलहुँ, अहाँ हमरासँ प्यार केलहुँ, ओहिसँ पहिले हम अहाँके सारा कहानी बतेलहुँ, लेकिन सब किछु जानलाके बावजूद अहाँ हमरा एक्सेप्ट केने रही। एहन तऽ नहि रहै जे हम अहाँ साथे छल केली या छुपा लेलहुँ कोनो बात। बस करू, गलती हमरे भेलै जे अहाँके हम प्यारमे पड़लहुँ, बुझली ने? ताहि दुआरे आब जे भेलै से भेलै, अहाँ अपना घर, हम अपना घर। सही बात कहै छै। एक लड़कीके जिन्दगीमे ने कोइ सच्चा प्यार नहि दऽ सकै छै, कोइ नहि, सिर्फ और सिर्फ यूज करै छै। आओर अहीं सन सन इंसानके खातिर ने आइ प्यार एक व्यापार बनि गेल छै। प्यार प्यार नहि रहि गेल छै, आब धन्धा भऽ गेल छै। न जाने हमरा जैसन जैसन कतेकके बेटीके जिन्दगी तबाह भऽ गेल छै। आ लड़की लड़का पर भरोसा कऽ कऽ ओकरा हर चीज अपन मानि लै छै। किया लेकिन मानै ओ छै? इहे तऽ सबसे बड़का बेवकूफी छै लड़कीके अन्दर कि अपना तन मन धन सब अर्पित कऽ दै छै लड़काके। ओकरा सोचि समझ के ककरो भी अपन जिस्म दैके चाही। सही बात कहलियै। जकरा भी दै छै ने, ओ सोचे कऽ दै छै। ओकरा नजरमे कहीं ने कहीं ओ अच्छा लागै छै, तकर बादे ओ अपन जिस्म तऽ दै फेर छै। किया ओकरा लेकिन साथ ओकरा ई नहि विश्वासघात? पता रहै छै कि जे जे ई हाथी जगता दाँत अभी हमरा देखा रहल छै, वास्तविकमे ओ नहि, ओकरा अन्दरोमे एगो दाँत रहै छै, है ने? ओकरा एगो अलगोसँ चेहरा रहै छै। मुखट्टा पेन्ह कऽ लड़कीके न जाने केतना लोभ लालच दऽ कऽ, झाँसा दऽ कऽ ओकरा फँसा लै छै, लाख वादा कसम दऽ कऽ फँसा लै छै। आओर जब ओकरा जिस्मसँ खेलल भऽ जाइ छै तऽ ओ अपना परिवारके नाम दऽ कऽ, समाजके नाम दऽ कऽ, अपना इज्जतके नाम दऽ कऽ अपन जान बचा कऽ आओर ओहि लड़कीके रोते छोड़ि कऽ अकेला चलि जाइ छै। अहीं सन सनके लड़का प्यारके देखो बदनाम जादे केने छै। हमरा कहानी सुनैके टाइम नहि है, बस इहे दुआरे अहाँके बजेलहुँ छल कि आब जे अपना दुनूके बीचमे भेलै से बात इहें पर खत्म करू, ठीक छै? अहूँ अपन जिंदगी जियू, हमहूँ अपन जिंदगी जियब, बस आओर किछु नहि चाहै छियै। समझा दै छियै, की करबै, हमर बात मानि गेलै तऽ ठीके छै। कनिया हे नक्षत्रपुर वाली कनिया। ओ काका, की बात छनि? कथी कहै छथिन? की हाल चाल छ? हाल चाल तऽ ठीके छै। हमरा कहाँ तबियत की बात खराब छै, भगवान अरे भगवती के नहि ना कृपा से तबियत सब किछु खराब बड़ा के नीक छै। एहि दऽ कऽ जाइ छलहुँ तऽ कहलियै एक रति जे छै से भेंट कऽ लिए। भने चलि एलखिन हन तऽ अयबो नहि करै छथिन कहियो अगना घर। केना? भाय रहै छलनि तऽ बीड़ी खैनी खाय लए हमरे घरे चलि आबै हँ तऽ छलखिन ताहि हँ। दुआरे नहि आँय? अबै छै। आब कनिया बहुरिया रहै छै तऽ की आबी, छौड़ा रहै छलै हँ तऽ कहियो चलि अबै छलै, हाल चाल पूछि लै छलियै। देखै छथिन काका, हिनकर भतीजा बाहर गेलै, कमौतै खटतै नहि तऽ घर द्वार केना बान्हबै? एक टटिया फाड़के घर कते दिन ला रहतै? ताहिके चलते कहलियै से जाउ अपन काम काज करम, दूगो रुपैआ पैसा भेटै। हमे तऽ खेत बाड़ी तऽ सम्हारिए लै छियै, माल जालके सबके कैये लै छियै। हँ हँ आब हँ कोन काम करतै? हँ तऽ एतऽ घरके बैठके गार्जियन तऽ अखन तोही छहक ने। हँ तऽ घरके तऽ गार्जियन तऽ घरके हमही छियै। गार्जियन तों छहक, घरके पूरा जिम्मेदारी छौड़ा तोरा पर छोड़ि कऽ गेल छह, तऽ छौड़ियोके जिम्मेदारी तऽ तोरे पर छह। देखी शनिचरी तऽ के तऽ हमरा अपन नहि रहतै तऽ केकरो के के छै? आँय, देखबे करै छथिन, हमर ससुर मरिए गेलै, सासु मरिए गेलै, आब एगो ननद हइ घरमे, एगो हमर घरवला छै, एगो अपने छै, तीन कोइ छियै। आ तऽ देखबे करै छथिन। आब शनिचरी दाइ कहै छै हम शादी बियाह नहि करब, एहि बच्चाके भरोसे हम अपन जिन्दगी अथी बिता लेब। तऽ हमहूँ कहलियै चल कोइ बात नहि छै, एहिमे से एगो रूम बना देबै, अपन ओहो रहतै। बच्चा जे होतै, भगवान भगवती करतै, बेटा होय कि बेटी होय। एकटा बात कहिया बजै छ तऽ एके बेर शताब्दी एक्सप्रेस जकाँ जे छै से बजने जाइ छ। आँय, हम तोरासँ तऽ भेँट करऽके अथी किया आयल छियौ बुझल छ? कहथिन ने कथी लए ई गेलखिन जे हँ से कोनो छौड़ीके एकटा एब तऽ पहिने लागि गेलै। हँ कक्कर बच्चा छै नहि छै, चल जे केलकै, हँ एक तऽ करऽके नहि चाही। आ एखनो जे सबक नहि लेलकैए, एखनो दोसर छौड़ा सब सङ्गे जे छै, हँ, आ टाका सेट करऽमे जे लागल छै। आँय, केहन बात करै छथिन काका? आँय, जे कलकै से कऽ लेलकै। आब हमर ननद एहन ओहन नहि छै, दोसर छड़ा मर्दा के मुँह देखै वाली नहि छै ओ। आँय, हम ओकरा सबटा बात समझा बुझा देले छियै कि आब केकरो पर उनटि के, ओ अपने कहलकै भाभी हम ने दोसर शादी बियाह करब ने, आब हमरा कोइ चक्कर में नहीं, हमरा हम अपन चुपे चापे खाए पिए एगो कोना में पड़ल रहब। हाँ। आ कथी बुझै छथिन, एक बेर गलती करते तऽ 10 बेर उ गलतिये करैत घूमते से? आँय, गाँव समाज के लोग तऽ एनाहिते कहै छी जे उ एना करेलकै, उ एना करेलकै, दौड़ पर के हमरे ननद पर ध्यान रहै छै पूरा गाँव के लोग के। आँय, घरो से सुना बाहर नहि हमर निकलब, गप कतौ जेबो है नहि हमर करब। गप पहिने सुना। आँय? है बजने जाइ छै, एकटा गलती कऽ लेलक आ दोसर गलती करऽ पर तैयार भेल छै, दोसर गलती कऽ रहल छै आ तू विश्वास करै लए तैयार नहि छह। हम केना विश्वास? पूरा गाममे एकैटा बात सौंसे शोर भेल छै। चौक चौराहासँ लऽ कऽ आ जते दरवाजा छै ने आ 4टा लोक बैसल छै तऽ दोसरके चर्चा नहि होइ छै, एकेटा चर्चा होइ छै शनिचरीके। एकटा छौड़ा छै गामके, एक नम्बरके आवारा, बुझलह? हाँ। नाम छै मंगला। उ पुरवारी टोल में जे घर छै तकर? चिन्है छहक? हाँ, चिन्है छी थोड़ा बहुत, चंगला मंगला के। तकरा संगे तोरा ननद के चक्कर चलि रहल छ, बुझलह? गई माय गे माय, ई बात सब तऽ हम नहि जानै छलियै यार। हम तऽ ओकरा से पूछै छलियै, दाइ कतऽ जाइ छियै? तऽ कहै छलै हन जाइ छियै हम सहेली सब तर, तोरा घर मे मन उबिया गेलै, नीक नहि लगै, ताहिके चलते हम जा रहल छियै। तऽ सुनि ल, छौड़ा भेटलै ओकरा हम समझा देलियै कि बौआ सौंसे गाममे तोरे टा चर्चा छौ, तऽ सम्हरि जो, जाहि दिन पकड़ा गेलै तऽ एकोटा हड्डी नीक नहि रहतौ। हँ, अखन जे सीना तानि कऽ चश्मा लगा कऽ हीरो जकाँ चलै छै तऽ चलऽ लायक नहि रहबै। आ तोहर ननद सेहो भेटल छलह परसू, तकरो हम नीक जकाँ बुझा देलियै, समझा देलियै। हँ, आ तोरो आबि कऽ समझा देलियऽ। कथी समझेथिन हमरा? हम इहे दिन राति लागे ओकरा घर से बाहर नहीं निकले दै छियै, मगर उ हमर बात काटि कऽ निकलि जाइ छै। घरमे एको काम काज नहि करै छै। हम कहै छियै ओहन जान है तऽ नहि करै छै, कोइ बात नहि, अपन घरमे बैठल रहतै। पता नहि ओकरा मनमे की भऽ गेलै। ओकरा मनमे हो गेलै कि हमरा पूरा गाँव से निकलबाइए के रहतै, तऽ ओकरा जे मन होतै से करतै। अबै छै तऽ हम ओकरा अङ्गनामे बतबै छियै, ओकरा जे करबै से तऽ हमही करबै। सुनऽ कनिया, आबे देब छै अङ्गनामे। ठीक छै, एकटा गलती कऽ लेलकै, एकटा तोहूँ सब गलती केलह। जखन कनिएटा छलैए पेटमे हँ तऽ 10 20 50 हजार खर्चा कऽ कऽ ओकरा सफैया करा देतहक, कतहु शादी बियाह भऽ जैतै। गै आँय? माय गे आ माय, ठीक छै, आब जे केलकै, कहै छै हम ओकरे लऽ कऽ रहब, तऽ फेर दोसर छौड़ा पर मुँह नहि ने मारऽके चाही। आँय, ओ अपनेतै? कहियो नहि अपनेतै। आँय, 3 महीना के रहै काका तऽ उल्टी पुल्टी जे भेलै तऽ पुछलियै, सबटा बात हमरा कहलकै। तऽ हम ओकरा तखने कहलियै जे चलू डॉक्टर तर, बच्चाके अथी नुकसान करवा दै छी। तऽ ई कहलकै नहि, हम एही बच्चाके लऽ कऽ जिंदगी भरि जीबै आ एकरे लऽ कऽ मरबै। तऽ आ कथी हमरा कहै छथिन? समझाबऽके आँय? छलए, हम समझा देलियऽ, आबे बुझलऽ? ने ते उठा। हँ, तोँ तोहर काज छऽ आब ओकरा पर शासन करनाइ। हँ, ई नहि कहियऽ जे काका हिनका पता छलनि तऽ नहि कहलथि। ठीक छै? हिने नहि कहै छथिन, गाँव घरमे निकलै छै तऽ सब हमरा कहै छै, मगर हम केकरो बात पर ध्यान नहि दै छियै। आ ई अपने कहै छथिन तऽ आबे देथिन अङ्गनामे, तब ओकरा हम बतबै छियै। तऽ ठीक छै, हम चलै छी, आब समझा बुझा दिअ, ठीक। बुझलऽ? हँ। कतऽ गेल छलियै? आ कतऽ गेल छलियै अहाँ? गेला, आबिए गेलै। एते नाक कान कटलियै गाँवमे से कम छलै जे फेर नाक कान कटाबै लए अहाँ लागि गेलियै? आँय, एते से हम समझाबै छी कि घरमे बैठल रहू चुपे चापे, आँय, तैयो बात नहि मानैया। ई जाने जान बुझि कऽ गलती पर गलती करै छी। आँय, सही बात कहलियै भौजी, सही बात अहाँ कहलियै। हम जानि बुझि कऽ गलती पर गलती करि रहल छी। काश अगर अहाँके समझल हमरा दिमागमे घुसि जेतै रहए, मानि लितियै, तऽ फेरसँ हमरा जिन्दगी बर्बाद नहि होइते रहए। सच कहै छै, इंसान अगर कोइ सही बात कहै छै ने तऽ ओ करवा लागै छै। अगर सही रास्ता कोइ समझाबैत रहै छै ने तऽ इंसानके लागै छै जे नहि, ई हमरा बारेमे गलत सोचै छै। जब दुनिआँसँ ठोकर लागै छै तब समझमे आबै छै जे के हमरा लए गलत छलै, के सही छलै। अच्छा, तऽ हम जे काका, हम जे तोरा माफ कहलियऽ, करियऽ। सुन सुन, हम जे तोरा कहलियै से बात सच छै ने? आँय, तो मंगलासँ प्रेम करऽ लगल छलहक ने? हँ आँय काका, हम सोचलियै जे कहुना कऽ एहि बच्चाके अगर बापके नाम कोइ दऽ देतै तऽ दुनियामे सर उठा कऽ जीबै, ताहिके लालचमे आबि कऽ हम ओकरासँ प्रेम केलियै। धान गेहूँ है कि आई कोठी में नहीं अटले ना, तो आई कोठी में धऽ के भर दही। आय भात दाल जे अपना तब नहा ले, नीर ले बना के खा ले। अच्छा, आँय? चुप रह, चुप रह, एको चुप। रत्ती लाज शरम नहीं अहाँके अरे होइए? कनिया तू कथी चुप रहू ना? कनिया तऽ मन चुप करे गला रह घोट के मारि दै हमरा छी। कनि गप करऽ दे। हाँ। तऽ छोड़ा तोरा अपने तऽ अपना लए तऽ बड़ चिकन बात। हाँ। यदि अपना ले तऽ तोरा हँ तऽ एहिसँ बढ़िआँ बात कथी? पूरा गौआँ सपोर्ट करतऽ तोरा। हम करेबऽ, गाममे पंचैती बैसेबै आ सब पूरा समाजके बीचमे तोरा मांगमे हम सेनूर दिएबऽ ओकर। आ की जे कहब? दान दहेज लेतै से हम देबै ला तैयारी छी। कोइ फायदा नहि काका, हम ओ किस बदकिस्मत लड़की छियै जे जिन्दगीमे माय बापके प्यार नहि पेलियै। पहिला प्यार जकरा साथे केलियै से हालातमे आनि कऽ छोड़ि देलकै। दोसरा सहारे जकरा जियऽ चाहलियै, ओ हजारो सपना, हजारो कसम खा कऽ ओ अपन मुँह मुकरि लेलकै। अच्छा, कोइ फायदा नहि। एकरे डर हमरा छल। हँ, चूँकि हम चिन्है छियै ने। अहाँ इहे मुँह काला करबैत रहू आ भरि गाममे घुमैत रहू, सब गाँवके लोक हमरा उलहन पड़तर तो सुनबैत रहू। तो तो बजेबहक तऽ ओ एतै एहिठाम? आँय, पता नहि काका। ल, हमरा तऽ नम्बर छोड़ाके नहि बुझल अछि, तोरा बुझल छह तऽ तू फोन लगा कऽ बजाबऽ तऽ ओकरा। हाँ, बजैयौ। माय गे माय, हमर सबके नाम नहि कहियक। हेलो, कहलियै कि जे अहाँ कतऽ छी? अहीँके केलहुँ। हेलो, हँ, कहलहुँ कि बहुत इमरजेंसी भऽ गेलै, अहाँ कनिए हमरा घर पर आउ ने। जरूरी नहि छै, एक बेर तोरा कहि देलियौ तऽ बात समझैके कोशिश कर। हम ककरो घर पर नहि छी। सुनू ने, आउ ने, कोइ नहि बियाह छै। लागि गेल छै, सब कुछ फाइनल भऽ गेलै हन। हम कहलहुँ ने, हम नहि अहाँसँ बियाह शादी करब, कुछो नहि। अहाँ घर पर आउ ने, हम बड़ी मुसीबतमे छी। हम अहाँके कुछ नहि कहब, अहाँ हमरा खाली घर पर आउ। कोइ नहि छै हमरा घर पर, अकेले छै, एहन जान छै, अहाँके पता यऽ ने। हम नहि आबि आबि सकै छी, हमरा गार्जियन मना केने कतौ जाय लए। हम कुछो नहि अहाँके कहब, अहाँ आउ ने कनि, अहाँ हमरा मदद करू फोन ने। जादे दिमाग नहि खराब कर। आउ ने। हम अच्छा ठीक छौ राख हम आबै छी। ठीक। कथी कहलक? आबै छै। अबै छै? अच्छा आबै दियौ। काने खैला ई हमरा बजलकै। हमरा नहि लगैए जे ओ एतऽ, बुझलक ने? फोन कऽ कऽ तऽ बोलेलकै ये, कहै छै कि बगुला के मुँह पर की मछली। बात, की बात? किया हमरा बजली फोन कऽ कऽ? आँय? देख बौआ, ई नहि बजेलक अहाँके, हम बजेली हँ। की बात कहू ने तऽ, कथी लए हमरा बजेली हन? हम सब एहि दुआरे बजेलियौ तोरा हँ कि देखी बौआ, जाहि विश्वासके संग तू एकर एकरा संगे प्रेम केलही। कोनो प्रेम नहि केलिए। ओ 4 दिन के मुलाकात कथी कहे, बातचीत कऽ लेलिए, बात हंसी मजाक कऽ लेलिए तऽ कथी प्रेम भऽ गेलै? हम एकरा से प्यार कऽ सकै छी कहियो जीवनमे? ई केकर कहाँ बच्चा पेटमे रखने है कन, आ तकरा हम अपना लेबै? आँय, आ तकरा से हम प्रेम करबै? ओ तऽ ओनाहिते काल मोन राखै ला बात विचार करते रहिए। देखू अच्छा, एकरा मंगला बौआ, मोन राखै लए। हम अहाँके एगो बात कहै छी, गलती तऽ हमर ननद कहने है पहिले ही से, मगर अहाँ तऽ जानै छली ने कि एकरा देहमे धिया पुता है। आँय, अहाँके कोन जरूरत छलै एकरा से बात करे के? आँय? कोन जो एकरा कोन जरूरी छलै हमरा से बात करे के? इहो तऽ सोचती के जे हमरा ठोकर लागत तऽ दोबारा फेर वहाँ पर किया पहुँचू। अरे एकरा ओते समझ रहती के तऽ एकरा जे हालात है से हालात नहीं रहती के। आँय, आब अहाँ जाके एकरा झांसा दे देलियै जे हम तोरा से शादी बियाह करबो, तोरा बच्चा के बाप के नाम देबो, आ इएह जाके अहाँ धोखा दे रहल छियै। अहाँ की चाहै छियै? इहे दुआरे बजलियै कि एकरा से हम बियाह कऽ लेबै? देखी अहाँके बौआ, तऽ बियाह करही के होय। केना बियाह कऽ लेबै? कथी बुझै छियै अहाँ? तऽ किया बात केलियै? हम किया बात करबै? हम एकरा पूरा बात कहि देलियै, समझा कथी बुझा कहै छै? देलियै। मौका के फायदा उठबै छै। मौका के फायदा कथी उठेबै? हम एकरा से बियाह कऽ सकै छी जीवन में? हमर माय बाप अपने लड़की देखने है, बढ़िया सुंदर स्मार्ट बढ़िया घर द्वार देखने है। हम तकरा से बियाह करब कि एकरा से बियाह करब? केकर कहाँ जन्मल धिया पुता है? हैं? बौआ, प्रेम में तऽ लोग बहुत किछु कुर्बानी। हमरा ओहन प्रेम नहीं करे के है लैला मजनू के जे कुर्बान कऽ दिए। ई कलयुग के प्रेम है, ओ सतयुग के प्रेम छलै। तऽ तू बियाह नहि कर। हम एकरा से क्या बियाह करबै? हमरा कोन जोड़ी है? आ हमरा फेर दोबारा ई सब बात में शामिलो नहीं करब, नहीं तऽ हमर माय बाप सुनत अपने घर पैस के झगड़ा करत। हमरा घर पैसा कोई केहन के झगड़ा करते? गलती तो अहाँ के है ने। माय बाप सब कुछ झगड़ा करते तऽ कथी मरल मुर्दा छी? ओ तऽ हम समाज के अथी से हम ई समाज तऽ उहे बात ने, पहिले थाना गलती तक हम घिचेट कऽ पहिले घिचेट गलती कऽ लै छी कि केकर कहाँ बच्चा तोरा पेट में हो, गलती- आ दोबारा तू हमरा चाहै छी फंसाबै के। हमरा पेट में बच्चा छै तऽ तू किया हमरा रास्ता पे टॉर्चर करै छली? रास्ता पेरा टॉर्चर। जखन तोरा नहि मिलल रहियो, जब तक हमर जिस्म नहि हासिल भेल रहो, तखन तक तू तऽ शहर भैसा जगता हमर पिछुआरा धने फिरै छली, पाछा पाछा घूमल फिरै छली, आ जब यूज कयल भऽ गेल तऽ तू अपन औकात देखबै छी हमरा। भिखारी कहीं के नहि तऽ बड़का माय बाप वाला बनै छै, न जाने कुत्ता नहीं देखा काका, तू समझदार छा, बात एकरा समझा दे तऽ बात आगे बढ़ि जेतै। बात फेर कहीं के बढ़ा नहि देबो बात रहतै, आगे। कहीं के नहि रहतै, नहि घर के रहतै, घाट के, गाँव समाज में रहतै, नहि रहतै। अहाँ की कऽ की कऽ लेबै अहाँ? मोछ तानि कऽ चलै छै, अरे मोछ तानि कऽ। कथी ला बात के बढ़बै छी अहाँ सब? काका, हमरा मजबूरी है ताहि के चलते नहि बजै छै कि तऽ ई एकरा जतऽ मन तू ततऽ तऽ जानबे बजतै। कर हमर फैमिली केहन छै, हमर गार्जियन केहन छै। ई कहियो भऽ सकैए? होइ देतै? ई बात तू पहिने सोच। पहिले कथी, हम सारा बात एकरा कहने रही। जखन तू लड़की के जिस्म से खेले छी, जखन तू लड़की के पीछे पीछे दौड़े छी, जखन तू लड़की के झांसा दै छी झूठ फूस के, तखन तो अपना माय बाप के पूछै अरे ओ छी। तऽ हर लड़का के ई कहानी रहे है। हाँ। हर लड़का के प्रैक्टिस रहे, प्रैक्टिस रहे कि एना करबे तऽ लड़की पिघल जेतै। पिघल जेतै आ तब तकर की? बाद माय बाप के नाम बदनाम कऽ के, नाम बेच के अपन पीछा छोड़ा के चल जेबै। हाँ तऽ कथी करतै लड़की जब एते समझदार रहते? दिमाग लड़की के पास बुद्धिए कते रहे, दिमागे कते रहे? ओकरा घुटना में बुद्धि रहे। लड़की के तो पास एते दिमाग ओ, रहे छै तऽ ने जे घुटना में एहन बुद्धि नहि रहै बुझल छै, जे तकरे सब फायदा लड़की के उठबै दिमाग छी। घुटने में तकरे होइ छै। फायदा उठबै छी तू। ओकरा जला भी आँय? हम फायदा क्या उठेबै? बस जे भेलै से भेलै, बात खत्म करऽ, बात के आगे तू नहीं की बढ़ाबऽ। भेल छी? तोहर बियाह भऽ जेतौ? किया नहि हेतै आँय? बियाह? बियाह देखा, भऽ बियाह जेतौ? कऽ के देखा आँय? दै छियै। समाज तोरा बियाह हुआ देतौ? किया नहि कर देतै आँय? बियाह? बियाह कऽ लेतै, करबै केना हम। बियाह करै अच्छा छै तू? ठीक है, तहन तू हमरा हमर हमरा बियाह बाबू तर हेतै अइहा। तऽ आइया हमरा बाबू तर तू बात करै ला। बाबू तर। देखलियै, अहाँके समझाबै बुझाबै छली ने दाइ, या घरसँ बाहर नहि जाउ, एक तऽ अहाँ गलती कैये लेने छै, दोबारा गलती नहि करू, मगर अहाँ हमर बात तऽ नहि मानै छलियै, फेर गलती पर गलती, गलती पर गलती करिते रहि गेलियै। हमरा अहाँ माफ करि दिअ। आइ हमरा समझमे आबि गेल जे पराया इंसान कखनो पराये होइ छै, गैर मर्द कखनो गैर मर्द होइ छै। अरे माय बाप बचपनसँ पोसि पालि कऽ हर सुख दुख दै छै, प्यार मोहब्बत करै छै, सब चीज करै छै अपना बच्चासँ, भाय बहिन भौजाइ सब चीज करै छै, लेकिन ओ प्यार इंसानके झूठा लागै छै। लेकिन कोइ गैर मर्द अगर झूठा दिलासा दै छै, झांसा दै छै, ओ मोहब्बत सच्चा लागि कऽ लड़की औरत अपन दुनिया उजारि लै। आब सब चीज बिसरि जा, बुझलह? तोरा कोइ नहि अपने तऽ अब इएह बच्चा तोरा सहारा छह। लोग कतबो ताना मारतह, सब चीज बर्दाश्त कऽ कऽ आब तोरा एहि बच्चाके सहारे जियऽ पड़तौ। ठीक है काका, जाथिन। ठीक छै, हम जाइ चलू। छी।